देश में लगातार बढ़ि रहल छै महंगाई। बिहार सरकार के सीधा निर्देश, 2 कर कम खाओ मुदा विरोध नहि करू, नहि तऽ बेछिल्ला बांस धसा देल जायत। जेना कि अहाँ सब देख रहल छियै, लगातार महंगाई बढ़ि रहल छै पूरा मिथिला में। तऽ हमरा संगे एकटा करिया बच्चा अछि। एहि महंगाई में ई करिया बच्चा केना जिंदा छै, चलू एकरे सब पूछे छियै। बौआ, की नाम छ? करिया कुमार। बौआ, तऽ तू रोटी केना खाइ छहक? सरकार आटा के दाम बढ़ा देलकैया। हम जाइ छी। की भेलै बौआ, कतऽ जाइ छ? किराना दोकान। किराना दोकान? से किया? आटा के भाव बढ़ि गेलैया आ एखन तक ई किराना दोकान वाला हमरा से पुरने भाव पर आटा खरीद रहल अछि। कहू तऽ एहना जुलुम होइ छै? अच्छा, तऽ तू आटा बेचे छह की? हाँ, हमर आटा बेचे के धंधा अछि ना, मतलब आटा बेचे के हमर गोरक धंधा अछि ना। मुँह से तऽ बुझाइया जे तोहर रोटियो खाय के उपाय नहीं छ, मुदा तू आटा बेचबो करे छ। वाह, बहुत नीक लागल सुनि कऽ। है, हमरा लग एहन बात सब नहीं बाजू। अच्छा बौआ, ई कह जे तू आटा आनै कतऽ से छहक? अब ई बात के गुप्त रह दियौ ने। कह न बौआ, कह न। अरे हाथ पैर जोड़े छियौ, ओना मुँह कान से तऽ तू लागै नहि छै जे तोरा खाइयो के औकात हेतौ। मुँह कान से तऽ अहूँ नहीं लागै छी रिपोर्टर जेना। अच्छा, केहन लागै छियै तऽ? रिपोर्टर नहि लागै छियै तऽ? कुसियार चोर जेना अहाँके मुँह लागैया। कुसियार चोरा लेलियै की ककरो खेत में? तोरा केना पता? मुँह कान से तऽ ओहिना बुझा रहल छी। एक्चुअली तोहर बात सच छौ। पहिने कुसियारे चोरबै के हमर धंधा छलै। काल्हि कुसियार चोरी के चार्ज में 6 महीना जेल काटि कऽ काल्हि रिहा भेलहुँ हैं। रौ भाई। जेल से निकलला के बाद एकटा महिला न्यूज नामक एगो यूट्यूब चैनल बनेलहुँ और एगो माइक आ एगो मोबाइल में इन्वेस्ट केलहुँ। आब बनि गेलहुँ पत्रकार श्री जलीन नारायण झा। एकर टैग लाइन जे छै से महिला न्यूज के टैग लाइन एना दियौ, कुसियार चोर से पत्रकारिता तक महिला न्यूज के बढ़ैत कदम। ई टैग लाइन दियौ तहन खूब हिट हैत। वाह भाई वाह। ओना अहाँ कुसियार चोरी के धंधा किया शुरू कऽ देने रहियै? एक तऽ महंगाई आ ऊपर से बेरोजगारी आ ऊपर से हमर घर वाली के फैशन के शौक, जाहि के चलते रोज रात के रोटी के बदला बेलना खाय पड़े छलै। अच्छा। आ एतेक महंगाई आ एते बेरोजगारी में 2 गो साइर सेहो आबि गेल रहै ले। अच्छा। यार, घर में हमर खेनाइ पिनाइ सब बंद भऽ गेल यार। ओकर बाद हम राति के सबहक कुसियार चोरा चोरा कऽ नाजिरपुर के मियाँ जी के हाथे बेचनाइ शुरू केलहुँ। आब की करू एहि महंगाई में, तू ही कह। धौ, महंगाई तऽ ततेक बढ़ि गेलैया ने जे आब लागि रहल अछि जे आधार कार्ड के जगह पर उधार कार्ड ने बनबऽ पड़ि जाय। हम तऽ रोज पूरा शहर में भंडारा खोजे लेल निकले छी यार, ततेक महंगाई बढ़ि गेलैया से। एरो करिया, बरद के तेल या दवाई तवाई पियाल जाइ छै से काड़ी छौ तोरा लंग? लेकिन तोरा लग माल जाल तऽ छौहे नहि, तऽ कारी लऽ कऽ की करबही रौ छोरा भोलिया? अरे 5 दिन पहिले हमर बाबा के गोदान बेतरनी भेल रहै न। अच्छा। तऽ हुनकर प्राण नहि छूटि रहल छनि पछिला 5 दिन सँ, तुलसी चौरा के सामने पड़ल छथिन। लेकिन प्राण किया नहि छूटि रहल छनि? अरे 5 दिन पहिले अंतिम सांस चलैत रहनि आ एखन तक प्राण नहि छूटलनि हैं, से किया रौ? की कहियौ, 5 दिन पहिले जखन हम सब तुलसी चौरा लंग लऽ गेलियनि ने, तऽ हमर बड़का कक्का जोर जोर सँ कानऽ लगलखिन जे एहि महगाई में भोज भात कतऽ सँ करब। रौ पै। महगाई छै, महगाई छै, महगाई छै, ततेक कानऽ लगलखिन ने कक्का हमर जे बाबा के प्राण बीचे में अटकि गेलै टेंशन सँ। तऽ कारी की करबिही यार? अरे यार, डॉक्टर मसोमात ठाकुर कहलखिन हेँ जे माल जाल के दवाई पियाबऽ वाला काड़ी से मुंह में खोचारहुन तखन प्राण निकलतेन। रौ भाई, गांव घर के झोरी छाप डॉक्टर के चक्कर में की पड़ल छै यार? मधुबनी कोनो नीक डॉक्टर लग लऽ जाउन यार, झंझारपुर में सेहो बढ़िया डॉक्टर सब रहै छै, या मधुबनी तधुबनी लऽ जाउन। डॉक्टर सब मधुबनी के ठकहर सब छै सार सब। किए से? अरे खखरी के बाबा मरल रहथिन तऽ देखने नहीं रही? हाँ, गाँव में नहीं रहिए, की भेल रहे खखरी के बाबा के बारे में? खखरी बाबा के मरला 3 दिन भ गेल रहे, तैयो डॉक्टर सब मिल के हाइड्रोसिल के ऑपरेशन क देलकै। रौ भाई से किया? पाई दुआरे यार, महगाई में डॉक्टर सब की करते? पुलिस केस भेलै तहन सच्चाई के खुलासा भेलै। महंगाई के कारण यार बहुत लोग इलीगल धंधा शुरू कर देलकै यार। अच्छा ई सब छोड़, तोरा काड़ी छौ कि नहीं से कह। नहीं भाई, हमर काड़ी टूटि गेल अछि। एक्चुअली परसू के बात छै, हमर बाबा जे छै से बरद के ग्लूकोज पियाबैत रहथिन, तऽ हाथ सहित कारी सहित हाथ चिबा गेलनि बरद यार, तऽ वएह में कारियो टूटि गेलै, हुनकर हाथो टूटि गेलनि। हमर बरद सब कनी मरखा छै ने। आब हमर बाबा के की हेतै यार? हमरा लग एगो उपाय अछि। जल्दी कहू की उपाय छै? कारी नहीं भेट रहल छौ तऽ कुसियारे से काज चलि जेतौ, हमरा एहि चीज के एक्सपीरियंस अछि। केहन तरहक एक्सपीरियंस अछि अहाँके? एक्चुअली हमर साउस के प्राण अहिना अटकि गेल रहनि, तऽ कुसियारे लऽ कऽ खोचारने रहियनि तऽ जाकऽ प्राण छुटलनि। एक्चुअली हमर ओहि टाइम में कुसियारे के धंधा रहे ने। हमरो दिअ ने एकटा कुसियार। दऽ तऽ देबो, मुदा बहुत महंगा देबो। महंगाई देख नहीं रहल छी कतेक बढ़ि गेलैया। अरे कोनो बात नहीं, दऽ दिअ, बस एक बेर बाबा के प्राण निकलि जाय, हमर आधा से बेसी टेंशन ओहिना दूर भऽ जायत यार। देखियौ, सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर लिअ और वीडियो के लाइक और शेयर सेहो कर लिअ। और एकटा बात, अगला वीडियो यूट्यूब के मैथिली प्लैनेट चैनल पर अपलोड है, तो जल्दी से जाकर मैथिली प्लैनेट यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लिअ और बेल आइकन दबा लिअ। छथि सहरसासँ बहुत लोक छथि, सहरसाके लोक सबसँ निवेदन जे शेयर करी। सत्येंद्र लाल कर्ण भी छठुआसँ छथि आओर खजौलीसँ अजीत सिंह, अजीत बाबूके तऽ चिन्है छियनि। मिंटू कप्पर जे छै से परिगामा आओर सोनू राय घनश्यामपुर मुजफ्फरपुर। बहुत लोक कमेंट केने छथि, तऽ सभक कमेंट जे छै से पढ़नाइ पॉसिबल नहि अछि, तऽ हम ज़्यादासँ ज़्यादा कमेंट एहिमे पढ़लहुँ हेँ आओर अगिला वीडियोमे पढ़ैके कोशिश करब। सभक गाँवके नाम लैके कोशिश करब। लौकही जे छै से दरभंगासँ आओर निधि जी छथि समालिया, समालिया गाँव कतऽ छै यौ? दरभंगामे। ज्योति यादव जी कीर्तिपुर। चलू अगला वीडियोमे अहाँ सब वीडियो शेयर कऽ दियौ अगला, आओर अपन अपन गामक नाम कमेंट करी, हम अगला वीडियोमे सेहो अहाँ सबके गाँवके नाम जे छै से पढ़ैके कोशिश करब। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब।